पूरा सौसे गाँव घुमि लू, कुछो कलू, हमरा मन के बात ने पूरा होइया। कनिया या कनिया छा है? की बात, कथी भेल? घरे ने बैठल रहबा केनिए बा? हम बैठल छियै की खा रहै छियै? बड़ बैठल छी, बैठल बुझाय अहाँके हम? बुझलियै, एक लोटा पानी लाबा। हे भगवान, एते गाँव घूमऽ के लागे अहाँके फुर्सत है, एक लोटा पानी उ कल में से लिअ के फुर्सत नहीं अहाँके? केना बजै छा है? आय शरीर काबू में रहते तऽ अपना से लऽ लीती। से तऽ गाँव में फदका करेला, फल्ला के घर जाय में, चिल्ला के घर जाय में शरीर में बड़ काबू है, एक लोटा पानी लिए में काबू नहीं। हम कोनो बैसल रहै छी, हमरा काज नहीं है। ऐ लाबा ना, कते चरचराय लगला। लाभ न जानु उ कल में वाह लोटा एहन ले कतौ बात भेलैया? हमरा फुर्सत एगो बात नहि तर हुआ दै है। पागल भऽ जाय। हमर जिंदगी पहाड़ है भऽ गेल। हमरा जे हुब्बा रहितै तऽ एहि मौगी के कखनी मारि कऽ भगा दितियै। हाँ, से तऽ। हे लाबा ना पानी है रे छारा पिपी। कथी भेलो गे? देखै छी कनिया केना करै है। आ तू घर में ना केला हर हर खटखट करै छी गे? हम ही करै छियै। तऽ के करे, पड़ोसिया आबि के? हाँ, जे बड़ो खुलाइ से बड़की दाय। चुपचाप घर में रहबी से नहि हेतौ? हाय रे, अरे नहि कुछ काम कऽ दैया, नहि कोनो टहल टिकोरा कऽ दैया। कनिका एना कर ना बेटा रे। कथी? कनिका कही ना, नीमन नीमन कचरी बना कऽ देत खाइ लए, आत्मा बेकल है। तो जे बना के दे खाय ला से खो ना। केला तू ओइसे गाड़ी पढ़बै छी? खाया नहीं मिले? हाँ। मिलैया, जमे कुछ मिलैया। नहीं मिले तब का? हाँ रे, बुझलियौ बुझलियौ, नतनी सिखल बुढ़ दादी के तो हमरा पढ़ैया से हम पढ़ावला छियै। आँय? देही नेही नहीं हवे ठीक, तै पर कुछो कहियो दै छी, नहीं तऽ अपने चूल्ही फूकबै, अपने कऽ कऽ खाय। फूक ले ना, खाली हर हर खटखट करते रहै छी घर में। मनुआ सब चीज ला हमरा सब दिन जरले रहि गेल। भगवान के कहै छै, हे भगवान के कतौ हमरा जगह दऽ दे कोनो जगह में। ओहो छिछियनी वाला तेहने है जे कहियो नहि हमरा सुख रख देलक। काकी। आँय? कथी भेल हुआ? कथी होतै हमरा गे बौआ? गे नीक करै छै अधलाह भऽ जाही, एहनेमे कहै दही कटैत खैक गड़ि जाइ। हम बौआ सबके लागी की की नहि सोचली। शख मनोरथ जमे डाहि लेली, एते मोटके हौसली रहे, बेच कऽ हम बिजनेस बेताल सबटा करबा देलियै। बुढ़बा कहैत रहै अपना नाम पर राख, तैयो हम एकरा सबके पोसलियै पाललियै। एतनी टटर रहै, लऽ जाइए कख्तरमे लादि कऽ छौड़ाके, दूध कीनी, तेल कीनी, मसाला कीनी, जमे खियाबी पियाबी। आ एखनी हमरा एगो हे कुछो खाइके मन होइए 5 बरिस नहि दै हब? कुछो नहि हमरा ओहने दिनमे। केहन भऽ गेलै या? हाथ कऽ देतौ आ कहतौ कथी जे दालि बलू कुत्ता पी गेलैया, नून धऽ कऽ खा लेथिन। कहू तऽ कंठ लेने घोटैत रहैया। देखी तऽ आब बूढ़ सूढ़ भेलै आ जे मांगही से नहि दऽ देतै। ओहि दुआरे कहै छै भगवान के हमरा जगह दऽ दे, आब हमरा कतौ बुझलह। हे बुढ़िया, दिमाग ना है कि माय गे, एहन काम कर से तोर बेटा पुतोह अपने देतौ, आबि आबि के दौग दौग खाय लागी। कोन काम कर? आ तऽ हम कान ने कहै छियौ। सुन से बात? हाँ। बढ़िया बात कहले बौआ, बढ़िया बात कहले। हम तऽ एकरा सबके कहले खुमा नटनी नाचने लगली, फेर हमर नाम ने ठीक। हम अखने जाइ छियै बेटी, जाइ छियै। जो माय गे, एहन कोनो बेटा पुतोह रहला ग, केना करी है? गै दैया गै, गै देह दुखाइया, पेट ने मार कुन के बगा लगैया, ई आब नहि जीबो गै। गे कतऽ गेले गै? अरे होई ना कोई सहाई विपत्ति में, होई ना कोई सहाई। नहीं सुने है। अरे पहिले विपत्ति परे रामचंद्र के, सीता सहित बना जाई, विपत्ति में होई ना कोई सहाई। है कन्या है, गै दैया गै, हमरा काकी, काकी। सपना अबैया। कथी भेलौ काकी? गै दैया गै, आब नहि जीबौ, आब हमरा यमराज सब अबैया। कथी भेलैया? यमराज अबैया, यहाँ यहाँ किरल किरल माछ एते बढ़िया आँखि। गै दैया गै, हमरा कहैए बालू एतऽ की करै छै, चल। हमरा घीच कऽ लऽ जाइ छलौ, आब नहि जीबौ गे। आहा, हमर पुतहुआ के कनिका खबर कर। कतऽ जइए हम? एना कर ना बौआ, जाउ तऽ गोरहा वाला खेत नहि होतौ। ओए है, जाइ छी हम। बजे नहि या। हाँ जो बौआ गे, गै आब नहि जीबौ, गै मरि जायब गै। पूरा पानि बहा ये फूल भजी। आय, कथी भेल? गेल है। मन खराब? हाँ। माय के मारे छटपटाए है बेचारा। चलियो ना जल्दी जल्दी, चल जियो, चलियो ना। चलै छियै। आय। भने बुढ़िया के मन खराब भेलै ने, भने मरि जेतै तऽ हमहूँ पार घाट लागि जेबै। हे, जमाइ चल के देखै केना छी पहिले बाजै कथी छियै? भेलै। दूर बारे दिमाग चटने की कहै छी, हमरा पर बीतै है से हम जानै छी। चलू जल्दी, हम एहि ला इलाज नहि करबै। अधमारू भऽ गेल। जे करतै से करतै अपन बात। माय के माय, कथी भेलै ये माय? की बात? कथी भेलो माय? ये चलै है माय, कथी भेलै? कहै छलै पूरा मन खराब है कहाँ दुनी। हां, देखियो ना। छोड़ दा, मरै छियौ। मरै छियै तऽ मरू, लेकिन कहू कखन मरै छी से, बुझलियै? निमन चढ़ैया बौआ, निमन चढ़ैया। हाँ। आशीर्वाद दै छी। एकदम आशीर्वाद दियौ। आशीर्वाद दै छी। कथी भेलो कन? हम सब रहि जेबै माय, अहाँ चिंता नहि करू। ये फूलो ये पूछियो ना अंतिम इच्छा की की है, कथी कथी खाए के मन करी है? मरहु काल में खाए आदमी? त खाए नहीं है, पूछियो ना। माय। माय ये कथी खाए के मन करे है? आब जाय काल में तऽ खियाबऽ पड़लै ना। हाँ। विदाई में तऽ खियाबऽ पड़लै। नहि, कुछो कुछो नहि। नहीं नहीं माय, जे खाए के मन है ना से कहू, मरला के बाद कतऽ मिलतै, के देतै? कथी? गुला खैतियै तऽ परनमा छुटतै। अच्छा, रसगुल्ला खा के तहन मरबै? लाइव दियो हे। लाग दे, लाग दे, जाओ जाओ जाओ। अब रसगुल्ले खाए के इच्छा है तो मरे काल में उतना पूरा करबै ना, रसगुल्ला खेते अपने मीठे मीठे चल जेतै ना। चिंता नहीं करो, आने हेबै। जल्दी कर छले लऽ के अबै ला। ये कतऽ कतऽ गेल छलियै? बाजार गेल छलियै। बाजार गेल छलियै कथी आना? मिठाई लावे ला, हमर माय मरे। ये के माय मरे हबा? हाँ। हाँ, ये आब हे अंतिम समय भऽ गेल, जे जे कहियो ने से से आनि आनि होते के हम दियौ। जाइ छी। नीक नीक चीज। हाँ, खाए के मन करे, बेटा गेल है लऽ के अबै है, चिंता नहीं करू। रसगुल्ला खै। हैया ले। अइली युवा चलि ले my, उठू उठू उठू, नहीं सकते बुझाइ। देखियो रसगुल्ला आनलकै, खैबै केना करै छियै माय? ल ले, खाउ। ठीक लागे है? जिया जुड़ाइल। आब मरि जेबही। नीक लागलै आँय? हे ये फूल आरो कुछो खाए के इच्छा होती, पूछियो ना। अखन कहलकै रस भरी के मरे काल में कते खेतै? नहीं, आरो कुछो होती मन में एहन इच्छा, पूछियो ना। आब तऽ नहि खेबै ने कुछो? कनिया है। हाँ। कचरी एगो खिया दीता, कचरी खाइके मन करैया। कचरी। मिया मरहु खाल में खाय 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 करे, एकटा चीज खा के नहीं मरते, 10 टा चीज करते। ये कथी बन बनाई छी? मंगा ना दियो कचरी। कचरी बड अनूख चीज है से। आलू तो नहीं है, जाओ आनू। कयल छलै एक बार तब नहि बाजल भेल। जाओ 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 जाओ, बुझाई बुझाई छी बड गर्मी है, लेकिन जाओ जाओ लेने। मंगवा दियो। या लाबै है माय, लाबै है कचरी। हाँ, बड़ बढ़िया कचरी खाओ आ नीके नीके जाओ, तेलाइन तेलाइन भऽ के स्वर्ग नर्क कतऽ जाइके ततऽ जाओ। 1 बजे नहि बजतै, 50 बजे बजतै, बाजार पठेतै। भऽ गेलै, अबै है माय, कते ओगताइ छी माय। जाय जाय। डाँर दुखा गेलै एक जगह बैसते बैसते। या my, ला हम लोग छी, या चलि ले, चलि ले, चलि ले my, नहि उगतो ना। या कचरी लेलकै, या खा लियो, कचरी खाओ लियो। कचरी दादा। ए भगवान, ले। ठीक है? नीक लगलै आय है? बाजू ना, केहन लगलै तो? यारो खैबा। कि मरऽ काल में एना करे है ताहि दुआरे बर्दाश्त केने छी। आन बात जे कहने रहती ना तऽ बुढ़िया के लाठी से डाँड़ तोड़ि देती। हम सच्चो कहै छी, मन पेड़ा के धऽ दे। काकी आई काकी। नहि खायब। कथी मरल जाइ छै? हाँ, मरल जाय। जाइ छियो। गे माँ गे, ये कथी कथी खैते ने से सब आनि दियौ ना। आनि देलियै तऽ रस भारी कहलकै, रस भारी देलियै, कचरी कहलकै, कचरी देलियै, आब कथी देबै? ठीक, कोनो आरो चीज खैते काकी? कथी खाए के मन करी ह? ये कनिया। एकटा काफी नहि छलै से दोसरो चलि एलै। तब की जाने? बजबो करबै तऽ हमर बेटा पुतहु नहि हेतै बाबा ला, नहि खाइ। कैला नहीं देतै? आब अहाँ थोड़का ये माय, आइ के कैला उठबै छियै माय? नहि दिअ वाला रहती तऽ रसभरी आ कचरी देतियै? कहू। एना कर। हाँ। चाउर के पूरी खैती, आलू के फूट दऽ के। देखै छियै? आँय? ई बुढ़िया ओहने नहि मरतै, सबके पियर के मरतै। आब कथी करिए तऽ माय है ने। अब आनि दियौ, जाउ आनि दियौ पूरी आलू के कथू दुन धऽ के, जाउ। आलू के? हाँ हाँ। ओहिमे चाउर के आटा ने। हाँ हाँ, आलू के फूट धऽ के। हाँ हाँ। एक बाजी नहीं बज जे कथी और खेबी का ना? आब कुछो नहि। नहीं कथुआ? हाँ, आब कुछ। आब हम दोबारा नहीं जबौ। जा जा जा, लाउ ने पंखा हो के ये जाइ छियै। काकी, ये केना मरै छियै? सब बूढ़ पुराना मरल जाय, नहि मरू ना, एते जल्दी केना मरै छियै? हाँ, जुआने है, 25 वर्ष के है बुढ़िया, कैला मरते जुआनी में? बूढ़ होते 110 वर्ष हेतै तब मरते। माँ गे, हम सब कहलियै अपना सास के नहि मरऽ लागी, से मरि गेलै तुरन्ते। अहाँ हाँ। सबके सास तऽ केना जरनी पड़ै है ये? जरनी नहीं पड़ी, ओकर दिन है आयल। कहे कहाँ दुनी यमराज खड़ा है तऽ ओकरा सबके लेट नहीं हेतै। यमराज के टाइम के वैल्यू नहीं है। अस्थिर रहू, अस्थिर आबै है। एगो पूरी लागी ओते बजै। अबै है तऽ कहाँ कहै छी नहीं खिएबै? कहू तऽ। कनिया। खीरो रखै अरे, ले। छियै। ओ आनि देलक माय, आनि देलक। देलकै। दियौ दियौ। आलू के फूट घुसा देलियै अथी में। हाँ। पूरी में या लिअ माय, माय। मसल गट्टी खाइके मन करैया। हाँ? कथी का कही? ला तऽ पूरी आओ। हाँ। ला। आ सेव समतोला खा ले, अब कमजोर भऽ गेल छी। मारते के लपते लपते टांग दुखा गेल अपने आ। आय। चल घूमि अबै छी। हैं? काकी। पूरी लागी, कचरी लागी, रसगुल्ला लागी, कथी तो बुझै छ? हम अखन तऽ मरब। हाँ, जतऽ कहै छ से नहि होता। हाय गे के मतलब नाटक केने छलियै? तऽ नाटक नहि करबे रे? तोरा ई- तोरे बहु नाटक कर जानी है। ई हम बुझ नहि। के देलकू है? अपने हम देलियै, ककर नाम फसबियै? आइए माय, एना नाटक कऽ के अहाँ हमरा सब साथे खेललियै? अपने मने कहती तऽ नहीं आनि देतियै ओहने में? देख केहन छै, कोन घर के छै। मरऽ बेर में तो शख पूरा करबे आ जिंदा छी कहबो है कनिया कनिका कचरी बनाबऽ तऽ बज्जर गिर पड़े बर्तन में। हम तो कहै छी अहाँके हाथ पैर सही सलामत है। फदका करे में बड़ मन लगे है, काम करे में मन नहीं लगे है। हट के हट, हमरा कुछो नहीं भेल। आइ गे काकी, तू नाटक करै छली? देखियौ तऽ एना कहूँ आदमी केलकै? हमरा सबके कते टेंशन हाँ भेल। तो करबे तऽ बड़ चिकन आ बुढ़िया के तो बड़ खराब। जा छी गाछी ने बैठ के, एकांत ने बैठ के खायब। आब ठीक छी नै? हाँ, ठीक छी कनिया। निमन कर। केहन नाटक भगवान तोरा जिंदगी दियो। क्यों मर जाब? हे भगवान, हे भगवान, हम एहन साउस नहीं कहियो देखने छलियै। एहन नाटक कथी देखै छियै? कथी देखै छियै माय? अपन मतार के देखै छियै? सम्हार लू मतार के, नहीं तऽ हम कुछ से कुछ कह देब। हम कह देलियै, हमरा टेंशन दैया, हम नहीं रहबै एहन नाटकी वाली के घर। चलिए, एकरा आर के नाटक में हम घरे से कखन आयल छी।